खो कूद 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 खाना के खाना के खाना के खाना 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 खा कूद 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 खा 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 आयो कूद कूद खाना खाना खा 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 कूद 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 प्रेम से खियाबी प्रेम से खियाबी आयो टॉमी टॉमी खा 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 कूद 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 आयो खाना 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 खा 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 खाना खाना खा खाना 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 सुन ना ले तोरा सी पकड़ तोरा बुते नहीं खेतो पकड़ नहीं रस्सी पकड़ तोरा बुते नहीं खेतो ला ले कूद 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 ले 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 कूद खा खा खाना के खाना कूद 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 खाना के खाना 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 कूद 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 ले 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 खा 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 खाना खा खा भूख लागल हौ पेट में कचबी भ गेल कारण कारण भ गेल कि पेट में कचबी भ गेल ले खो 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 खा दी खा दी खा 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 ले ले खो खाना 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 खा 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 तोरा मुँह में ठुस के हम मार देबो मार देबो तोरा मुँह में ठुस के मार देबो खा खा ना पेट में कछी भी कारण भ गेलै तेना तेना कर देने गेल ना ले ले खो खा खो खो ना खो और खेबे और खेबे अब कोनो फिर भी चला परसा में जे बेटा पुतो मारैया नहीं बाजबे गो नहीं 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 कभी नहीं और बजली एकदम सीधे मैं नहीं जाहो एते मार लगो मर नहीं जाहो हो हां कता केते मार रखै छियै मार खात खात थर भ गेलै पत्थर दे भ गेलो सुनू ना छोड़वा के कोटा का पूरा भ गेलै छोड़ दी थर त छै ही सबटा भात उठा के खा लिया नीचा में जते राखल हो सब एकटा भात नहीं धरती पर रहे के चाही त मुंह फुला देबौ भोर में अली खाए ल त वो थक जाए चलो आराम करो सब मुंह नहीं धोली हम चलो देखै छियै जाकऽ हे ये सुन सुन की काका की भेलन अरे हमरा कथी है हुआ वाला त अहाँ के अछि त हमरा कथी है हमरा बच्चा होय वाला है कहै छै हुआ वाला अहाँ के है केहन बात होइ छिनरबा बुढ़बा छथि हैं केहन बात होइ छै हुआ वाला अहाँ के है पुछलियन की भेलन कथी भेलन त अहाँ हुआ वाला अहाँ के है ए आखे त बच्चा कहै छै आखे त बहुत किछ है तेरा के हमरा त अपना बहू के कहली है बुझलखिन उल्टा बात नहीं बाजू पाई जे ले ले त से तहिना बाजथिन कि ने की कहै छै हुआ वाला है कथी हुआ वाला हॉस्पिटल जाय वाला तोहर बाप के नौकर छिया जे हम तोरा घर पर हाजिरी लगेबा हर 10 दिन पर तभी नहीं भेलै हन कहने रही जे 1 महीना के बाद देब त 75 में हाजिरी लगेबा कैले छै एक साल सुना सुना बेसी नहीं कर मुंह नहीं गुस्सा सब चीज मन ले लगे छला त केना हमरा से के जे छै लकवा मार देलकै इलाज करै ला त 6000 रुपया त छुन काका देखियो त मुंह में मार ले या नेत जे रहता ना सुना ना ठग वाला नेत जे रहता ना हमरा नहीं ठग वाला नेत या हम कहली जे एक महीना में नहीं बेटा काट देतो आ नहीं से काट देतो आ नहीं समाज काट देतो सब सब निर्वंश भ जाता तोरो सब निर्वंश भ जाता पाई दऽ दे अरे ताही ताही के जो चौक चौराहा पर छोटे बेटा कहीं का ना जो ना कहलकै जे ए पैसा लऽ के कहलकै ई 20 लगा अपना तोरा के देह जोड़ा हो तोरा पुतोह के नहीं हो तोरा बहू के नहीं हो तोरा बेटी के नहीं हो खल्ला ढुक गेल छौ बच्चा मंगला बुआ छी हां की हाल खबर ठीक है अपन कहू ना की हाल चाल ठीके छी कल एकटा बात सुनलियै की कहू कहिनो नीक लगैया अहाँके? पढ़ल लिखल आदमी छी अहाँ, माय बाप कते दुख काट के कते सितम झेल के बाल बच्चा के पोसै छी पालै छी जन्माबै छै, इएह दिन देखल। हमर सासु गेल रहलखिन ने तऽ वएह कहै छलखिन कि दुनू दुनू प्राणी जे मारै छी अहाँ मायके, नीक करै छी? अच्छा रोटी भात वएह रोटी भात जे मुँह में कस कस के अहाँ खुअबै छलियै, मारै छलियै रे रे पहिने पहिने, वएह रोटी भात अहाँ नूनो धऽ के जे प्यार से दितियै तऽ माय आशीर्वादे दैत अहाँके। भऽ गेल कहल अहाँके सासके आरो काम नहि भेल, आरो काम काज नहीं है, इहे हुलकी माने घुरे केकरा घर में की होय नहीं होय है। हमर माय अपना माय के जेना रखिए जे करिए से करिए। अहाँ की सासु के आरती उतारै छियै? है तऽ लोग अहाँ जे मारै छियै नीक तऽ बुद्धिए करै न छियै। देत, आँय? लोग नीक बुद्धिए न हमरा देत लोग के अहाँके। बुद्धि नहीं चाही, नहीं लोग हमरा चाही। बुद्धि किया देत? हमरा पास दिमाग नहीं, हमरा जे नीक लगे से हाँ, नीक तऽ करै दिमाग छी। हेतै ने मतारी के ना मारै हाँ, छियै। तऽ मारबै, ओकरा मुँह में दुनिया कस से कस के खत्म कऽ रोटी आ देबै। भात खुअबै छियै, वएह रोटी प्यार से खुएतियै तऽ की भऽ जायत अहाँके? आ प्यार तऽ अहाँ से मौगियो के वएह गुण सिखा ले छियै। हाँ दुनू गोटा कि हम मारबै। हम रहबो डारे डारे तू पाते हम पाते अपना रहियै। बैल के हमर कुल्हाड़िए से ना था कुछो कर जाओ, लेकिन सामान में बात जे फैलत ना हाँ। तऽ फेर सोच ले गर्दसा झाड़। ऐसा भगवान हम सोरे में एकरा जन्मले ना ना नून चटा के मार देतियै ना हमर छाती बजर के। आ एते दुख हम भोगै छी, एहन बेटा हमरा मरि जैतियै, दुनिया से चलि जैतियै तऽ हम संतोष कए लेतियै कि जन्मले हमरा भगवान के पैदा देलक। सुनू ने, अहाँ सब गाँव समाज में रहै छियै कि घर लड़ा लड़ा करे फिरै छियै सौंसे? से पहिले कहू, कोनो चीज के चिंता फिक्र है? कतौ कुछ भऽ की गेल? भेलै? ई जे मंगला जे छै आ माय के जे एना के मारै छै, भात ठुस ठुस के मुँह में खीबै छै आ खीबै नहि छै, बुझियौ रस्सी लगा के कुत्ता जकाँ ओ कारा दै छै, से अहाँ सबके नीक लगैया? आ ओकर बेटा करै हमरा छै। की नीक लगत? ओहि छोड़ा के हमहूँ को सिखाबै छियै दोसे आ बतबैत रहै छियै एना नहि करही, माय के नहि मारही, आ बाते नहि माने, हमरो डाँटि दबारि दे है हरदम। हमरो पता है, हम कोनो ई नहि बुझै कि नहीं मालूम है, हमरो मालूम है, लेकिन की कहिए ओकरा कुछ समझाबे है तऽ गाड़िए दे है। तऽ गाड़ी दै छै तऽ पकड़ के चूर दियौ बढ़िया से, एना से संस्कार गाँव घर के हीन होइ छै कि मंगला नहि के होइ छै, से पहिले अते कहू ने। नमती निकी उतार गाड़ी से उधेन दे है। तऽ गाड़ी से उधेस दै छै तऽ समाज पूरा मिल कऽ ओकरा पकड़ के थूर दियौ, दिमाग ठंडा भऽ जेतै, वएह नाम से करे निकालि पड़तै। दियौ, ओनाहिते होतै। ऐसा नीक से रहत, आ नहि तऽ ई गाँव घर में आइ आ अहाँ कहबै के अहूँ अहाँ करबै कि ओकरा नहि? डायरेक्ट कहबै तऽ अहाँके कटि देत, अहाँके कहते एहन छी सुनू, ओहन छी। आइ अहूँ करबै, काल्हि ओहो करतै, परसू हमरो करतै, ई नीक लागत गाँव घर में? नहि। खाली बेटा पुतोह जन्मा लेतै, बेटा के जन्मा कऽ आ बुढ़िया के थुरतै पकड़ पकड़ कऽ, से कहू। देखियौ जाइ छियै कहबै। बाप रे बाप, दुनिया के टेंशन भए गेलै। यौ की श्याम जी, कतऽ जाइ छियै? कनि खेत दिस जाइ छलहुँ। ए सुनू, खेत दिस तऽ जायब, की कहू की भेल? एहि गाँव में ओ मंगला नहि यऽ? हाँ। यौ उल्टे गेलियै समझाबै लए, कहू समाज में एहन एहन काम होइ छै, जाउ नीक बात कहै लए, उल्टे हमरा गैर बात देलक, हमरा से झगड़ा केलक, ओकर मंगला के कनिया माय सब भिड़ जाइ छै यौ। यौ ई बात हमरा एगो और रास्ता में बनबे जाइ छलै, कहलकै एना बात छै, हुनका नाम हल्ला भऽ रहल छै, पूरा हल्ला कहै छै, जाय कोइ समाज के नीक लोग जाइ छै कहै लए तकरे गारि पड़ै छै। ओ ई सब तऽ जुलुम कऽ रहल छै यौ। एहि कहू तरीका जे समाज में छै रहै लायक? आरो ई बतैयौ कि माँ जे 9 महीना पेट में कोख में रहि के पालि पोसि के बड़ा करै छै, करै छै ने यौ, पढ़बै लिखबै शादी विवाह करै, तै माँ के एते कष्ट दऽ रहल ओ छै, एते मंगला दिक्कत दऽ रहल दुओ छै। प्राणी पागल भए गेलै, माय के मारै छै अलग, ओ माय के कोनो ना मारि देतै आ ओ खूनी लागतै समाज के, तऽ समाज बदनाम होतै। ओकरा की छै, ओ मारि के भागि जेतै आ ई समाज दौड़ के थाना नहि जेतै। नहि, ओहि बात पर जे छै अटल रहो, चलू ओकरा जे शासन दै छियै। चलू आइ ओकरा घर पर, बुझलियै, बरू 4 गोटा के जमा कए कऽ ओकरा कनिया के मारऽ पड़तै तऽ मारबै, समझेबै, काल्हि खूने भए जायत तऽ जाके की करबै ओहिठाम। ठीक छै, चलू शाममे तऽ मिलै छी तब। हाँ, चलू। चलू समझाबै हमहूँ। जा कहाँ छै कोइ? मंगला, ए मंगला, कतऽ की कहै छै? अरे की कहबै, तू भेंट भऽ गेला ने तऽ तोरे कहि दै छियह। कहलियह हाँ जे तू तऽ औरत में जन्म लेलहक ऐ, तऽ तू तऽ औरत के दुख के बुझबहक ना। ककरो घर में बेटी छलहक, पुतोह बनि कऽ एलहक ऐ, तऽ अहूठाम जे बेटिए बनि कऽ रहबहक तऽ कते बढ़िआँ हेतह। बुढ़िया के जे ओना घेसिया घेसिया कऽ मारै छहक, ई नीक लगै छ तोरा ऐ? अच्छा, तब इनकर हिनकरे घर एगो छुटल रहे समाध पहुँचाबै लए, भऽ गेलन ए रौ पहुँचा? बा, ए समाज में जे कोनो चीज होइ छै तऽ बात छुपल रहै छै ऐ? तऽ भऽ गेलन कहल। जब जानबे कर छथिन जे हम अपना साउस के मालिश कर छी हम दुनू प्राणी, तऽ जब बात सब बात हिनकर पता है छनि तब समाज कहि देलखिन आब जाथिन अपना घर। ए हम चलि जाओ? नहीं नहीं आ तो ओकरा पर जुलुम करबहक। ए कहि दै छियौ घर बनैथिन तो किछु करबहक आ समाज चुप रहता से नहीं हेतै, बुझला ना? अपन आदत के सुधार ला। जाथिन जाथिन जे समाज के उखाड़े के उखाड़ैत रहते हमरा, है ना? ए समाज के जे उखाड़, समाज के चैलेंज करी छ, समाज के हैं, समाज के चैलेंज करी छ। मुंह के कनी समाज के राख आ सास नहीं बुझ लिया हमरा, नहीं तो दोनों प्राणी के जी पकड़ के खींच लावा, बुझला ना? हां जी पकड़ ना हार के तो ठोठी में हाथ दकर पेट दबे अखनी। अच्छा ठोठी में हाथ, ठोठी में बिना हमरा घर में रुक ना। अरे तोरा से जे दशा हेतौ ना, हैं तू ही मंगला के ए ओ छोरा से एहन छलै ना, ओ ओ ओकर जे छै राम छलै बेटा राम। हमर घर हमर सास हमर से हमरा मोन है त जेना तेना रहब। अखन त सासे के मारै छै, को दिन में मुंह खोल के चलबै रोड पर रहिना, जकरा जे करे के हेतै से कर लते। ए की दशा करै छौ तोरा से? रुक, हां बजबै छौ पूरा समाज के। ए चुटकी में निकल जेतौ सबटा, निकल जेतौ, झटिया देबो। टाटी बात है रे, अपन घर द्वार सम्हरै नै छै ना, दोसर के चलै छथिन सम्हारै ले, सम्हारै ले चलै छथिन। ओकरे घर रे सुन, तोरे घरे होना जाइ छलै। ए मतलब कते नीक दोस्त महिम अपना छियै आ तोरा बारे में जे खराब खराब बात सुनि बड़ा हमरा खराब लागि रहल हन। कथी खराब खराब बात सुनै छी? मतलब तू जे दुनू प्राणी मिलके अपना माय के मारै छियै ते से तोरा नीक बुझाय ह? अच्छा तब उ ओकरा से अथी भ गेलै तब तू कह लेली हन? गांव में पूरा ढिंढोरा पिटने घुरे छी जे की करै छै नै करै छी। हम ढिंढोरा नै पिटाले, ढिंढोरा पहिले अपन टेटर निंगार गान बुझली ही। हमर टेटर की हम समझा नै सकै छियै। अपने चोर छिना जे अथिए नै करै छै, बात करै छै रे। हम चोर छिनार छियै त की के बुझे? के बुझे? पूरा दुनिया बुझै हो। बुझै सत वार्ता छै, एक नंबर के चोर छिनार छै, भजाई से फसल छै, तै दुआरे बियाह नै करै छै, बात करै छै। नै रे पूरा गांव में हल्ला हो आ तोर त जन्मल एकटा बेटो हो कर आ बेटी हो रोड पर घुमै छै, बात करै छै तू हमरा दोसर के दोषी प्रवचन नै करै छै। मारे है ना तो हमर my बाप जेना रे मारे पीटै छै लेकिन छियान पर नै करै छै तोरे नहीं भजाई my समान हो तकरा त छोड़बे नै करै छी आ बेटा बेटी जन्मा लै छै। बात अच्छा सौसे गाँव तोरा बैन परसल भ गेल त आब अयली हन, यानी कि टुकड़ी बिलाय जकाँ जे लगै छै जेना तोहर कोनो तैये नहि छौ की। मुँह घुमेला से काज नहि चलतौ, मुँह घुमेला से तोरा काज नहि चलतौ आब, समझ गेली? एते दिन तऽ मनसा के धरै छलियौ मारै लए ना, आइ तोरा आब हम टकराबै छियौ। देखी केहन होइ छै पुतहुआ के नियर, केहन होइ छै पुतहुआ के नियर। तोरा अंगने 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 तोरा हम देम फसा देम फसा देम फसा देम फसा देबो, बुझली? धर छियाते नहि केकरा अंगना में सास पुतोह में झगड़ा होइ छै, केकर बेटा पुतोह नहि मारै छै। कोन टाटी वाला फोन कनिकबा हमरा दोसे छलै जेना बुझा कनिकबा कते सत वार्ता है हमरा आ उ मौगी जे छलै से हमरा दोसे छलै। गई चल त तू ना तोरा ठोट ते मार चाप देबो तोरा हम। बाप रे बा घिना के रख देलक पूरा गांव घर में, जई जाइ छै लोग सब चले ने दै है। सुन ने रहते बस न बजते बस जते एकरा छोड़बा मारबा ई तते गांव के तोरा जिए लायक रहे देबो तब न तू जीभी। जता बाबू चल गेल ओकरे साथे तू चल जो, बुझली? हमेशा हमेशा के लिए तू चल जो। पकड़ के टंगनी पकड़, टंगनी पकड़, टंगनी पकड़, पकड़। बाप रे टेंशन हटि गेल माथा पर के। सुनू ना ओहिना तखन नंबर लागल छै अंगना में आ पूरा गांव हल्ला भेल है कौन। चल एकरा लाश के ठिकाना लगाइ छै, बाड़ी में गाड़ि देबो, हम जाइ छी खदा खोने, तू देखैत रहनी। जाओ जाओ जाओ, हम लोग देखै छी।